भगवान, कतऽ आके फँसि गेली हम, कतऽ आके फँसि गेली। बाबू कहलकै जो कन्या संगे ओ चुड़ैल लग हम जायब। हरगिज नहि, हरगिज नहि चुड़ैल लग जायब हम। हाँ। जान बचा तऽ उपाय। हम नहि जायब, हम नहि जायब ओहि चौकी पर, हम नहि जायब चौकी पर, हम नहि जायब। नीचे में ठीक है, नीचे में ठीक है, नीचे में ठीक है। लेकिन एकटा बात, एकटा बात आय, अगर ई चुड़ैल रहतै तऽ हमरा अङ्गना घरमे की करतै? कह केहन चिकन हमरा पानि देलक आनि कऽ। बाबू से बतिएलै, हमरा ससुरजी से बतिएलै, ओहिके बाद प्यार से हाथ पकड़ि कऽ घरमे लेलक। ई चुड़ैल नहि भऽ सकैए, ई चुड़ैल नहि भऽ सकैए। आँय, ओ गाछीमे देखलियै से चुड़ैल छलै, से चुड़ैल छलै का? ई ठीक औरत है, ई ठीक औरत है का? देखै छियै, जाइत कऽ, जाइत कऽ देखै छियै। ठिकनिया से मिलल। ओ मेरी जोहर जबी, तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हंसी और मैं जवान। तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान। चुड़ैल है। अहाँ सब चलू ने, गाछी ताछी घुमा दै छी। कहिया एबै आ नहि एबै, पूरा गाँवो सब घुमा दै छी, मंदिर तंदिर आ पोखरि सब घुमा दै छी। तऽ चलू ने, चलू ने, चलू ने तहन तऽ चलू, चलू, हमहूँ घुमि फिर लेब। बाबू, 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 चुड़ैल, चुड़ैल, चुड़ैल घर में, घर में चुड़ैल बाबू। हाँ, चुड़ैल है घर में, चुड़ैल है बाबू। ई की बाजै छी रे? हाँ बाबू। हाय समय के बाजत, अहाँके बेटा सनै गेल हन। नहि बाबू, ई सही बात बोलै अरे छी। पागल भऽ गेल, एकरा लऽ जाउ रांची में लऽ जाउ। बाबू, हमरा हम तऽ नहि पागल कहै छी। के चाही। हमर बेटा बे पागल यौ। हाय, जते अहाँ बुझै छियै से यौ। हाय, तऽ केना ने पागल यौ? बाबूजी, सही बोलै छी। अखन जे देखलियै कि ने हमर बेटी आयल छलै, गिलास में पानि बाबूजी, देलक, अहूँ हम पी लिअ, सही अहूँ बोलै छी, सही बोलै छी। अहाँके बेटी पागल यऽ, हमर बेटा नहि यऽ पागल। हाय, बेसी बाजू नहि अहाँ। अहूँ ने जाके बाजू। हर हमेशा हमरा बेटी के बारे में कहिया चुड़ै। अहाँके बेटा बड़ खूबसूरता, बड़ खूबसूरता यौ। हमर बेटा बेटी, हमरा बड़ जाके पागल पागल यौ। हाय, की करू? बात करैया अहाँ हमरा। की करैया, अथी करैया। अहाँ सब का नहि होइया ने तऽ हम अखन बजबै छियै चुड़ैल के, आ तकर बाद सामने में देखेबै अहाँ सब। सामने अहाँ सब बाजू। हाँ, बजबियौ। अहाँ बड बाजै छियै। हम बाजै छियै? के बाजै छियै? हमर बेटा पागल तखन से हमरा बेटी के बारे में चिड़ैल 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 के नहि आयल। तखन से हमरा बेटा के बेटी पागल पागल कहै बाबू छै। सत बजै पागल छी। कहै, पागल के पागल नहि कहत तऽ की की कहत? कि अहाँ बेटी के हम नहि कहब चुड़ैल गे। फट बस फट हे, जी पर लगाम लगा राखू। ओ जीप लगाम राखू। बात कर, बात करैया, अथी अखन करैया। जे देखा दै छी। दाय दाय फोफी ये हमारा बा। हाँ बाबू। बाबू, बाबू, चुड़ैल, चुड़ैल। की बात बाबू? देख लियौ, देख लियौ, देखियौ हमर बेटी चुड़ैल छै। देखियौ ने यौ, छुइ के देखियौ, देखियौ छुइ के। चुड़ैल रहितै तऽ छुए दैतै। आँय, ओकर पैर देखियौ, पैर सीधा है तन देखै छियै, सीधा है कि नहि? आँय, चुड़ैल रहितै तऽ उल्टा मुँहे पैर रहितै। देखियौ मुँह कान के देखियौ, चुड़ैल नजर आबैया हमर बेटी। आँय, लेकिन चला लेकिन के घर देखा। में, घर में चला लेकिन के चुड़ैल जकाँ। चला के देखा दी कनी। चुड़ैल छै चला के घर में। देखा। आब कहियौ, आब कहियौ हमर बेटी चुड़ैल छै? तऽ हमर बेटा पागल छै। हाँ, अहाँके बेटा पागल यऽ। और क्रिया खा पागल छै। कहै छियै ससुर जी, अहाँके क्रिया खा कहै छी, अंदर में चुड़ैल हम देखलियै। हाँ, अहाँके दिमाग में कुछ भऽ गेल हँ, समझ तऽ नहि गेल हँ। हमरा तऽ नहि कहैके चाही ई सब बात, लेकिन की करू, हमरा जब तामस चढ़ा देलहुँ तऽ हमरा से किछु बाजऽ पड़ैया। हाँ। हे भगवान, ताहि दुआरे हम अहाँके ओतऽ आब एक घड़ी नहि अटकब, एक घड़ी नहि अटकब। झोरा लाउ हमर। नहि नहि नहि, समय रहि जाब, रहि जाब। अरे हटि के रहू अहाँ। जे भेलै केना रहै छै? दाइ, झोरा लाबा, झोरा लाबा, हम जाइ छी आब अपना गाँव जाइ छी। बाबू, अब अहिला तऽ 2-4 दिन रहता ना? नहीं बेटी, अब हम नहीं रहब। अतः रहब तऽ हमहूँ सनकि जेब, जेनाकि नमहनमा सनकि गेल है। बाबूजी, हर हमेशा हम तोरा सब बारे करै में- छी, हम सही आदमी छी, सही छी हम। फट हम जे देखब सएह ने अहाँ कहब। तऽ बाजबे नहि करू। हठो घड़ी तोरा बारे में कहे आ पाहु से ये हिनकर बेटी चुड़ैल छै, हिनकर बेटी चुड़ैल छै। आइ के एक बाप के बेटी के बारे में कहते तऽ कते बाप के दिल पर ठेस पहुंचते। आइ तें कह कि हम चुड़ैल छियै? आँय, चुड़ैल छियै हम? उएह तऽ हमहूँ हिनका समझाबै छियै ने, आइ, आ तैयो समझै नहि छथुन। हम तऽ सोचलहुँ बेटी ओतऽ जाइ छी, 2-4 दिन रहब ओतऽ, कनि मोनो दिल लागत, आ से देखक रहै नहि दैया ई सब। ताहि दुआरे हमरा झोरा दऽ दे, हम जाइ छी। नहि समझ नहि। अपना गाँव जाइ। नहि नहि नहि, हमरा कहै छियै एते तऽ हमरा अथिए नहि होइ छै। अहाँके बेटा काटि देल तऽ हिंग भऽ गेल। है, कथी कहलहुँ अहाँके यौ? हम कहि देल करबै चुड़ैल ये तऽ लाठी भऽ गेल। हमरा बेटा के खाली पागल छै, रांची लऽ जेबै, अथी लऽ गेल। हमरा नहि देख रहल छी। हम की देख रहल छी का? कखनो का कोनो रूम देखै छियै आ कखनो का कोनो रूप देखै छियै का? आखिर की भऽ रहल घरमे? की भऽ रहल? देखियौ, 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 अखन तो हमर बेटी लग में जाइया किया ना आ करै छियै? भागैया छटक छटक के। है। इएह दिन देखै दुआरे हम अपना बेटी के बियाह केलहुँ घर में यौ। तू बाजै छै। ताहि दुआरे समझ हम निकलै छी। खुश रह दाइ, नीके से रही घर। समझ रहि जाउ ने, रहि जाउ ने। नहि, चारि दिन रहि जायब। आब हम नहि रहब, एक घड़ी नहि अटकि सकै छी। आब हमरा जाइ दिअ। बाबू, चलो चलो, बथानिया पर चलो। एकरा से डर लगे हमरा, डर लगे। आइ काल्हि के समय में नीको लोग के लोग खराब बना दै छै। आँय, आ सएह हमरा बेटी के केलक। आइ देखक, एहन सुंदर हमर बेटी यऽ आ तकरा नमहनवा बेरी बेरी कहै कन कि चुड़ैल है, चुड़ैल है, चुड़ैल है, चुड़ैल है। एक बाप न बेटी के बारे में एहि तरह के बात कहतै तऽ बर्दाश्त हेतै? सएह हमरा भेल, बर्दाश्त नहि भेल, तें भागल भागल अपन जा जा रहल छी अपना गाँव। आँय, अब की भऽ गेलै नेमहनमा के, नहि भऽ गेलै से नहि जानि। आँय, हमरा बेटी के छोड़ै के विचार में यऽ कि नहि राखै के विचार में यऽ, हमरा किछु समझ में नहि आबैया। ई देखा, ई देखा, ई देखा, पहुनवा के दुनू बहिन के देखा। आँय, यानी कि झुना लालवा के दुनू बेटी के देखा। कतऽ रोड पर केना माथा खोलि के बौआ रहल छै। आँय, घर आंगन में बैस नहि रहतै आ से देखा रोड पर बौआ रहल। अपन बेटी के तऽ झुना लालवा टेटर निहारबे नहि करै छै आ हमरा बेटी के बारे में कहैत रहैया कि से कि। आँय, ई देखा, हाय, अहाँके दुनू के बाप के रोड या जे एना छेक के चलै छियै। आँय, राही मुसाफिर जेतै तऽ एना अहाँ छेक के चलबै? अरे हटियौ ने। देखै छा, देखै छा, रास्ता छोड़ैया यै। अहें दुनू के कहै छी, अरे हटू ने, रास्ता छोड़ू ने, हमरा जाय दे ना गाँव। हट, हटू, साइड दे दे। देखै छा, घेर लैया ई मटकी तऽ और खराब है। आँय, ई एक नंबर के अथी या। अहाँ सबके मन में की या? आँय, रास्ता छोड़ब कि नहि छोड़ब? हमरा जाय देब कि नहि जाय देब? आँय, हटै है, हटै है। देखै छा, घट्ठा जकाँ सुनि रहल छै ई सब। 2 दिन पर ई पौज उठेलक हन, नहि तऽ पौज करिते नहि छलै। 2 दिन से भाई आइ देख रहल छी भरपूर पौज करि रहल यऽ, नहि तऽ अन्ना तऽ भाई कोनो अथिए नहि छलै हन एकरा।